अहाँके स्क्रीन पर एखन ओ चेहरा अछि जे एहिबेर गणतंत्र दिवसक परेड में इतिहास रचती। ई मिथिलाक ओ बेटी छथि जे एहिबेर दिल्लीक लाल किला पर होबयवला परेड में मिथिला सहित सगर हिंदुस्तानक मान बढ़ेती। जी, ई भावना कंठ छथि जे 26 जनवरी परेड में शामिल होबय वाली पहिल महिला फाइटर पायलट बनऽ जा रहली अछि। हिंदुस्तानक लेल ओ गर्वक क्षण हैत जखन ई मिथिलाक बेटी गणतंत्रक उल्लास में फाइटर पायलट के रूप में अपन सहभागिता देती। दरभंगा जिलाक घनश्यामपुर प्रखंडक बाउर गांव निवासी भावना कंठ एयर फोर्सक ओहि पहिल बैचक अंग छथि जे देश के 3 गोट महिला फाइटर पायलट देने छल। 2016 में एयर फोर्सक हिस्सा बनल भावना कंठ 2017 में फाइटर स्क्वाड्रन में शामिल भेली आ 2018 में अकेले मिग 21 उड़ा कऽ इतिहास रचि चुकल छथि। जनतब कराबी जे साल 2020 में अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पर राष्ट्रपति रामनाथ कोविंद भावना कंठ सहित एयर फोर्सक पहिल महिला पायलट्स के पूरा बैच के नारी शक्ति पुरस्कार से सम्मानित केने छलाह। अपने लोकनि एखन देख रहल छी अक्षय के संग समदिया डॉट कॉम।